माय गे कोना गेलो गे ई कोणी अठबी गे? आ छोलनी आना गेलै, करोस रहै ने, छोलनी आना गेलै, लारबै ने। सब चीज लोग वरिया लै छै। रुखान बैसला कहे ना गाम कमबै ले तहूँ धड़फड़ करऽ लगै छै। से कि असगरे छियै, कनिया छै तऽ आनतै ने, हमही आनबै, तोही आनि कऽ देबही तऽ हेतौ ने। एकरा कोनो लुरि छै? नया नया कनिया जकरा सिखेबही से तऽ हेबे ने करै छौ। तोरा अपने लुरि नहि छौ माय गे। हाँ, हमरा नहि छै लुरि तऽ कनिया तोहर सिखा देतौ ने। पानि आओर दही ने? नहि देबै पानि। ई तिल लसकऽ ने लगै एहिमे। माय गे। की? एहिमे तऽ कनिया छाली देतै तऽ नीक लगतै। है छाली एहिमे कहूँ देलकै? लैमे के छाली दै छै तो तब तऽ कनिया की की कहै छै चूल्हा लग बैठ कऽ? है ओ की कहतै? ओकरा कोनो लुरि अपना छेबे नहि केलैया। तब ओते बजै तऽ हमरा सोझामे तऽ हमरा रिस उठै छै। तुलसी पत्ता देबी ने? एहिमे सेंट दे दे कनी। केहन छै अहाँ? की की ले, किया ना लऽ, बाजै छै? दुनू कहू टा हम तऽ सुनै पगला छियै। तगला तऽ नहि गेल छियै? नहि थाइया तऽ नहि बाजू, चुपचाप रहू। है आयुर्वेदिक नहि बुझै तू? आयुर्वेदिक। कनिया तऽ घैंच ले बुआ रे हल्का। भेलो, आब देबो। उसुक धोना आब हे, उसुक धोना आब, कनि कस कस कर तनी उसुक धोना आब। नहि तऽ एहीमे राखल है, एकरे धोना आब। देखै छी थारी बाटी एकोटा लेने छै अगाड़ी मे कऽ। तऽ अहाँ किया बैठल छी? दियौ ने आँच बारि के। आँच लगबै छी, देखै छी ने। आँच लगबै छै, बड़ बड़का काम करै छै सर्विस वाला। हम आइ सब सब दिन आँचे लगेबो की मे। हाँ, ले आँचे लगाबिह। लोग की कहत? सब नाच लोग कहत कि भनसिया ओना ओना खर्चा, घरवला आँच लगबै छै, भनसा। भनसिया की बुझा गेलै? जाड़ा महीना आँच लगबैत रहै छै, देहमे जाड़ो नहि छै, देह गरम रहै छै, अपन कामो होइत रहल आ देहो गरमायल रहल। तू बाते नहि बुझै छी। हाँ। एकरा जे छै एको बेर आँच लगबै लए नहि आबऽ देबै हम। तोरा घोड़ा कए के दुआरि पर नहि बैठल होइ छै से? घोड़ा के कोनिया आठ लोग बैठे छै। माल जाल लग बैठल बैठबी तऽ नहि हेतौ। घोड़ा के नहि बैठबै ने, कनिया के नजर में हम कोनिया ठोत नहि जे काम करै छै, उनटले एकरा दब दबेने छै से देखै छी। हाँ, खूब के दब देबे ने रह पाछू रस रस भेलू। भए गेल। हाँ। जे कोइ नहि करै छै कमाल से करै छै रामलाल। अच्छा, हेतै। कनिया के देखै छी फिरकी नाच नचबै छै ने। हाँ। आ बनेबै सबसँ पहिने खेबै हमही। अच्छा, खैहे। एकरा जे किछो किछो कहि दै छै, तमसाइ छै ने भए गेल, तब बेसी के काम करै छै। हाँ, करू लगेना, कच कच केना करै छै। एना भए गेलै की? केना भेलै? जेना लगैया अथी जकाँ माय गे। कथी जकाँ? लिअ। राखऽ ओहिठाम। कथी जकाँ लागै छौ? पुरपुरी कथी लए करै छै गे? पुरपुर पुरपुर। बड़ कहै छै तऽ आब नहि हेतै पुरपुर। ई कनि कटोरी निकाली ने, खाय लगे छै खायमे। तू तऽ बच्चो के टपि गेल तब कनिया झगड़ा करके तोरा ओहि खातिर मे। तखन से बैठैया अहाँ एतऽ बैठले छियै? हाँ। आँच के लगबै तोर। आँच नहि लगाउ, आँच हम अपने लगा ले, जाउ एतऽ से। काम उल्टले क्या दे, जाओ उल्टले और। नहि कहू तऽ एना देखलियै, ककरा देखै छियै ना चूल्ही लगल बैठल आँच घुसकाइत? हाँ। जा चाहे रंगना घुरिया था सब बड़ा चाहे कुल्हाल। ले दस अथी दह, तिल दह, तिल पहिने तिले बनबै। कोन काम करले नहीं जाए। भए गेल। हाँ, धए दियौ ने झप छी सबटा उझल दह ने। देखी तऽ उझलो, देखी हरेलकै ओ छोड़ा बजतौ ने रामलाल तब बुझिए। बजै छै की बजतै? मुँह नहीं देना छै भगवान, बजबै नहि। बाजू तऽ, की बाजै छी? बाजू ने। मुँह नहि देने छै। लुरि जकरा नहि रहतौ ने से एना गाल बजै। हैया देखै छ कन्या केना के बनबै छै, एना के बनाबिह पुरका से। हेतै मा। लाबा लाबा सूप लाबा तऽ। नीक से फार्मूला सीख। पहिने रामलाल के दिया ने केना केना करै छै खाइ लए, हले पोछ। हैया सकर दे। ले सब। दऽ, चक्कर दे। ले दे, बान्हि बान्हि के दे। मैगी। की हे अथी के लाइ बनेबी गे? कथी के? चाउर के, अरबा चाउर के। हेरो अखन साँझ पड़ल हेरो, कहै छै खिचड़ियो खेबै बौआ रामलाल, आ इहो कहै छै ओहो बना, अपन ई सब। अरबा चाउर के नीक लगै छै। खुदी के बनाउ ने, अरवा चाउर के किया बनेबै? हाँ हे, तू हमरा नहि बजा। लड़ाइ नहि कर दुनू टा। चल जाउ ने तऽ सुने बजाब अहाँके। मन एकरे से खाय के बेसी के अग्नि तू ने रे दी में गे। हाँ। सुबह साहब दे दिन देती एकटा। बजै छै केना? ए कुछो से कुछो नहि बाजू। हँ, ए तऽ माँ ओहिना तऽ हमर से झगड़ा करैत रहै छै कखनो कखनो। झगड़ा कथी कर कथी बनबै छै तऽ झगड़ा करबै? बुझै छै काम करै छै तऽ है नहि छोट कहू छोट। उ जे कहिया खा लेतै अखनी झगड़ा करते ने। हाँ, छोट छोट कहै छै बनबै लए नहि पुंगतै, ई 4 बेर 5 बेर नुकाइयो खेतऽ अखन बने। ओकरा हम देबै से पहिले खाय ला, देखू ने। हमरा से बेसी यहाँ खेतै तरे तर। जा हमर ऑर्डर नहि हेतौ ता कोइ नहि खैहे। है ओहूमे ऑर्डर होइ छै? हाँ। ई आरो चढ़बऽ नहि ने पड़ै छै आगे? चढ़बऽ पड़ै छै ने। हाँ, बिना चढ़ाले खा लै छै, करि लै छै आ खा लै छै। जरनो सठि गेलो गे। देखियौ ने बाँसमे गाछीमे हेतौ जरनामे। अहाँ किया बैठल छी? अपन टांग घुसिया दियौ ने वएहमे। हम नहि जेबै। जरना एतऽ सठि गेलै। जर टांग जे घुसकिया तऽ घोसिया दो, मतलब तू रहबह कथी लए कऽ? हमर बेटा जे डोहि जेतै के नहि कमाए कहू तऽ खेतै? नहि कहै छै कि जे जरना सठि गेलै तऽ आनै नहि राजे होइ छै। कथी लगा उ घर के खम्हा जे छै मोटका तै लगा। कहू तऽ की की बाजैया? ओहिना बजै छै, ओहिना करबै, बच्चे बुद्धि छै ओकरा सब दिन के नहि देखै छ? एहन धरानी से आँच लगा दै छियै, कहै छै कनिया गाय मे धुइयां नहि लगो। तऽ? आ तकरा देखो, कहै जकरा खातिर चोरी करलू से कहल चोरा। आँच बेसी भए गेल ने? हुआ तऽ सठि गेल, पानि नहि लगेली। भए गेल। अखनी आब देखह ने, तोरो मन करतै तऽ कखनी मम्मी कहतै खाय लए जे खा लेबै। तब मम्मी हमरा था छै ने, हम पूजा करबै तब खेबै। हाँ, हाँ। तब नहि पूजा गे। करबै तब हाँ। पुछबो ने करब, हम खा लेबै। अरे पूजा करे वाला राखि ले एकटा लाइट में गे। हैं, केहन देखू ने केहन छै। सब नहि चीज के लाइ बनेबै ने तब खैह। ककरा लए बनबै छियै? तोरे लए बनबै छियै की? पूजा करे वाला अलग में राखि ले ना। ई बेसी भटर भटर नहि करू। तू जो तो ना। आब की देबै माँ? चूड़ा देबै ओहिमे? हाँ, चूड़ा देबै, 5 वाला मुरही धए दिअ। ना गे। हाँ, कही ने। तू जो देखबे रहती दुआरि पर से या तऽ हम लड़ि दै छियौ। हाँ, जल जेतै तब। हाँ, नहि लारि दै जलतै। छियौ। रहबै कतऽ? चल जेबह। हाँ जो ए देखू। माँ, नहि जाउ ने, बैठू ने। बियाह देखै छी, कहै छै नहि जाइ लए। अहाँ चल जाउ माँ, और ई हमरा कमला झगड़ा करते, की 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 बोलते, एहि चीज कुछो नहि बाजै छै। डर होइ छै ने मोर। तऽ हम की करियौ, तोरा गोली मारै छियौ? गोली मारै छियै, बात के गोली मारै छी। उ उ लए तऽ उ उ कपड़ा, हाँ, ओहिमे राखऽ, उ तिलबा लाय, हाँ, ओहि पर राखऽ। एहिमे राखि दी कि उ एकर ऊपर में राखि दी? ऊपर मे राखऽ, ऊपर मे। ओकरा लारू ने माँ, चलो। नहि गे। की? तू एक बेर दुआरि पर से यहाँ ना। कनिया जाइए ने दै छै तऽ हम की करू? जो ने, ई की कहतो, हम सम्हारि लेबै। तऽ ले लाय बनाबी, हम जाइ छियै। एहि लए कऽ लोन माँ की? जो तऽ मैं एक बेर तू ले गे। हमरा जाइ छियै या कहै छै जाइ लए। किया एना एना है करै आबै छै, एक बेर माल जाल के देखऽ पड़तै ना। छी? जाउ ने, तुरन्ते दू चलि आदमी एबै। छै यार। ले हम जाइ छियै माल जाल के देखै लए। अब एक कतन आइयो। कोइ खतम। एक कतन। हम एतहे छियै। ना, एक कतन एबै तऽ नीक से देखबै। है बाते ने बुझैत रहै छै। चप्पल देखी तऽ एकरा कुल्हाल है, एहिमे भावन छै, चप्पल लगाबै छी तऽ हाँ ओहि कखन जाउ ने, बाप रे। की ये? लाय आरू पहिने देखिए, ये भार लए कऽ जाय बेटी ल लाय मुरही चूड़ा, आ रास्तामे देखिए लोग जे छै से भार छीन तीन कऽ खा ले, बुझलियै की? हाँ यौ। आ तब जे छै ले आ तब 2 दिन वएह बचा गप खातिर हमरा भगेल के ओहिठाम से। भए गेल। ला मैं दे जेतै। सुनहीन कहै छियौ। कही। हे भगवान यौ, आ करू तऽ अम्मू करू आम की आब ऐसे भए गेल, हम चलि गेलहुँ, तू सब खेला खेलह दुनू टा। हम नहि कहलहुँ। हे, अहाँ कखनी खा लेलियै? हमरा थावन चलल देलियै। आ करू तऽ। हाँ। आ करू। आ मुँह की बाप दे खा लेलकै तऽ मुँह बाप दे ठा गेलै ना। केना मुँह से चढ़ायल? निकालू, मुँह से निकालू तऽ, मुँह से निकालू ना। हाँ, खाए दे इधर। हाँ? हे भगवान, कखनी खा लेलियै? देखलियै माँ के हेतै? आब केना के पूजा करबो ओकर कहू तऽ? आ, एहिठाम के पूजा हेतै यार। आब आना फेर दोकान से बनबऽ। भरि दिन अतिले खिचड़ी खाइत रहतै यार। किया एहन छियै कहू तऽ? धियो पुता के देखलियै अखन तक लेलकै गोटा मुँह में? हाँ, धिया पुता एते बुझै छै, अहाँ किया ने बुझै छी? हे भगवान, कखनी कहाँ उतर एतऽ जाके लए लेलकै। नहि, या वएह ऐ, कखनी चढ़बै वाला नहि छै, चढ़बै वाला मुँह में नहि जाइ, गला लागि जाइ। चुप, चढ़बै वाला नहि छै। वएह से चढ़ेती। ले छोड़ दे तऽ या अपन चूड़ा दऽ तब फेर बजिह। नमस्कार दर्शक महानुभाव लोकनि, मैथिली कॉमेडी के ज्वार भट्टा आने वाला चंदन मिश्रा चैनल का जो अपने सब सब्सक्राइब लाइक अगर नहीं करना छी तो अपने सब देरी नहीं करू, जल्दी सब्सक्राइब करू। अपने सबका नया नया वीडियो देखे ले मिलते और इंटरटेनमेंट करे ले मिलते, ताहि द्वारा सब्सक्राइब जल्दिए करू। धन्यवाद।